नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। मधेश बरसात मात्र नहि, सूखा आ जाड़ के महीना में सेहो प्राकृतिक विपत्ति के जोखिम में पड़ैत रहै छै। बरसात में बाढ़ि आ डुबान, सूखा में अगिलगी आ जाड़ में शीतलहर से कोनो न कोनो विपत्ति से प्रभावित होइत रहै छै। इहे विपत्ति के व्यवस्थापन के अनेकन सुझाव आ उदाहरण सुरक्षा निकाय प्रस्तुत कयने अछि। रिपोर्ट। शुक्र दिन मध्य प्रदेश सरकार के सहयोग आ मधेश में अवस्थित विभिन्न नेपाली सेना के गण सब के आयोजना आ तीनू सुरक्षा निकाय के संयुक्त सहभागिता में प्राकृतिक विपत्ति व्यवस्थापन तथा नागरिक के सुरक्षा के लेल विपत्ति व्यवस्थापन अभ्यास हातेमालो कार्यक्रम कयल गेल अछि। नेपाली सेना के श्री नंबर 27 बाहिनी अड्डा सिरहा चौहरवा बैरेक आ श्री नंबर 9 बाहिनी अड्डा बर्दिवास सैनिक शिविर बर्दिवास के आयोजना में सुरक्षाकर्मी सब बाढ़ि में डूबल नागरिक के जौरी फेंक कऽ उद्धार करऽ सँ लऽ कऽ नदी बीच में फंसल नागरिक के आ चिकित्सा बीमार के हेलीकॉप्टर सँ केना कऽ उद्धार कयल जाइत अछि से अभ्यास प्रदर्शन केलक अछि। हाल कमला नदीमा पानी कम भएकोले मात्र यो विधि सहज देखिएको, तर ठुलो बाढी र धेरै मास रेस्क्यू एकदमै जटिल कार्य हो र धनुषा आ सिरहा के संपूर्ण संबंधित निकाय सबके प्रमुख समेत के सहभागिता में भेल अभ्यास पश्चात मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत मधेश में होबयवला प्राकृतिक विपत्ति व्यवस्थापन के लेल एकटा अलगे प्राधिकरण निर्माण करबाक बतौने छथि। बाढ़ि से होबय सकयवला जनधन के क्षति न्यूनीकरण करबाक लेल तैयारी अवस्था में रह समेत ओ संबंधित सब निकाय सबके निर्देशन देने छथि। उद्धार गरेको घटना पनि मलाई सम्झनामा छ र यो ठाउँमा यस्ता भइरहन्छ, यो होइन, यसपालि नै अब सिरहा के करजनहा नगरपालिका के बंदीपुर स्थित कमला नदी में आयोजित प्रदेश स्तरीय विपत्ति व्यवस्थापन संयुक्त अभ्यास के अवलोकन केने मुख्यमंत्री राउत सुरक्षा निकाय सब विपत्ति प्रतिकार्य के लेल केने तैयारी आ पूर्व अभ्यास एकदमे उत्तम आ सराहनीय रहल कहैत विपत्ति व्यवस्थापन करबाक लेल आ विपत्ति से बचऽ के लेल सब निकाय के अपना अपना हिसाब से क्रियाशील भऽ कऽ लागऽ निर्देशन देलनि। प्राकृतिक प्रकोप के उच्च जोखिम में रहल मध्य प्रदेश में विपत्ति न्यूनीकरण के लेल तीनू तह के सरकार बीच आवश्यक समन्वय आ सहकार्य के साथे संयुक्त संयंत्र निर्माण करऽ पड़बाक में मुख्यमंत्री राउत के जोर छलनि। खुसी लाग्यो कि एकीकृत रूपले यसरी प्रयास भएको। इभेन प्रदेश सरकारको अब हाम्रो दायित्व के छ, म त भन्छु कि यसमा जससँग अहिले नै कुरा हो कि हामी चाहिँ एउटा यो सिडिओ साहबहरू हुनुहुन्छ जो चाहिँ अब भनौँ उहाँहरूको वर्षौँको अनुभव छ के गर्दाखेरि हामी चाहिँ यो समस्यालाई समाधान गर्न सक्छौँ। अहिले मेयर साहबहरू जितेर आउनुभएछ, स्थानीय निकायमा पनि उहाँहरूले आफ्नो समस्या बुझिराख्नु भएछ। प्रदेश सरकारले पनि अब मैले पनि अब 4 साढे 4 वर्षभित्र मैले चाहिँ अनुभव गरेका कुरा के रहेछ भने कि यो ठाउँमा एकीकृत रूपले एउटा निकाय खडा गरेर नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी र नेपाल प्रहरी र इभेन चाहिँ जिल्ला प्रशासनका सम्बन्धित निकायहरू र स्थानीय तहको समन्वय र सहकार्य गरेर गयौँ भने मलाई लाग्छ कि यो समस्यालाई सजिलैसँग हामी चाहिँ समाधान गर्न सक्छौँ। नदी के उत्खनन आ चूरे दोहन के कारण तराई मधेश के जिला सब विपत्ति के उच्च जोखिम में रहल उदाहरण रखलेने छै। कमला नदी से प्रभावित होबयवला आ नदी से सटले रहल सिरहा आ धनुषा जिला के पालिका प्रमुख सब स्थानीय तह असगरे मात्रे विपद व्यवस्थापन कर नहीं सकबाक कहैत ओहिके लेल प्रदेश आ संघ सरकार के सहयोग नहीं भऽ कऽ नहीं हेबाक धारणा रखै छथि। जल उत्पन्न अहाँके तरह के साथ अहाँके ओहिमे लागल है और अहाँके सक्रिय अहाँके माने धनुषा अथी सबैला नगरपालिका कमला सब अहाँके पालिका सब है सचेत है ओहिमे। अब विपत्ति व्यवस्थापन समिति के लेल अहाँके तऽ की छै अपनेके ओहि जखन काम हेतै इमरजेंसी तऽ नगरपालिकोसँ हमसब तत्पर भऽ कऽ बचेबै, काम करबै। पैसा हाम्रो अवस्था धेरै नाजुक छ त्यहाँ। हाम्रो खास गरी 13 नम्बर र 4 नम्बर वार्ड यति जुन पहिला नै अगाडि साल नै त्यहाँ बाढीले बाँधहरू भत्काएको थियो, त्यो अहिले पनि त्यही अवस्था छ। जुन अवस्थाले ठिका लाग्यो त्यो अवस्थाले काम भएको छैन। यसले गर्दा यसपालि पनि सङ्कटमै छ सबैला नगरपालिकाको केही एरियाहरू। त्यो बाँध टुटेपछि फेरि शहीद नगरपालिकादेखि अलि पश्चिमतिर धेरै क्षति हुने अवस्था छ। यो कारण तपाईँहरूलाई म आग्रह गर्छु कि जति छिटो हुन्छ प्रदेश सरकार र केन्द्र सरकारबाट त्यो कसरी हुन्छ व्यवस्था मिलाएर त्यहाँ छिट्टै व्यवस्था मिलाइदिएको भए राम्रो हुन्छ। हामी त नगरपालिकाबाट जति सक्छ त्यति मात्रै गर्न सक्छौँ। तहिना कार्यक्रम में नेपाली सेनाक श्री नंबर 27 वाहिनी के वाहिनीपति भरत चंद्र गुरुङ नेपाली सेना आ संपूर्ण सुरक्षा निकाय सब विपद व्यवस्थापन के न्यूनीकरण करबाक लेल आ नागरिक के रक्षा सुरक्षा करऽ के लेल सक्षम रहल रहितो आधुनिकीकरण आ यांत्रिकीकरण आ उपकरण युक्त संपूर्ण व्यवस्था केनाइ आवश्यक रहल धारणा रखने छलनि। रहेको यस मध्य प्रदेशको तराईको क्षेत्रहरूमा त अहिले चाहिँ सिराहा, सप्तरी र धनुषा लगायत मधेसका पुरै जिल्लाहरूमा चाहिँ बाढी तथा डुबानबाट उच्च जोखिममा रहेको त्यो विषयमा चाहिँ यसलाई नै यो जिल्लाहरूलाई नै फोकस गरेर यसको चाहिँ नियमित अभ्यास, एकीकृत योजनाहरूबाट यस्ता विपदहरूलाई सहज र प्रभावकारी रूपमा प्रतिकार्य गर्नको लागि अब पूर्व तयारीहरू गर्न आवश्यक एकदमै आवश्यकता छ। र अभ्यासको अहिले जुन हुन गइरहेको अभ्यासको मुख्य उद्देश्य भनेको चाहिँ प्रदेश तहदेखि स्थानीय तहसम्म सबै विपद व्यवस्थापन यहाँ उपस्थित सरकारवाला निकायहरूबाट चाहिँ यो राष्ट्रिय विपद प्रतिकार्यको ढाँचा जुन छ त्यो ढाँचालाई चाहिँ नेसनल डिजास्टर रेस्पोन्स फ्रेमवर्क पनि भन्छ। कार्यक्रम में गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह लगायत दुनू जिला के प्रमुख जिला अधिकारी, विभिन्न स्थानीय तह के प्रमुख आ उप प्रमुख लोकनि, सुरक्षा निकाय के प्रदेश स्थित प्रमुख लोकनि लगायत के उपस्थिति रहल छल। नेपाली सेना सहित तीनू सुरक्षा निकाय के अभ्यास में सक्रिय सहभागिता जनौने सुरक्षाकर्मी सबके पूर्व अभ्यास सँ आ कला कौशल सँ लगैत छल जे विपत में सुरक्षाकर्मी नागरिक के सुरक्षा कऽ सकिए, मुदा हुनका सबके आवश्यक उपकरण आ संपूर्ण व्यवस्था होनाइ जरूरी अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, कमला बैरेज, सिरहा, बंदीपुर। स्थानीय तहक निर्वाचन बाद नवनिर्वाचित पालिका प्रमुख सब सहित पहिल बेर जिल्ला विपद व्यवस्थापन समिति के बैठक बैसल छै। जनकपुर धाम में शुक्र दिन समिति के आयोजना आ नेपाल रेड क्रॉस सोसाइटी धनुषा के सह आयोजना में पालिका से लऽ कऽ जिल्ला समन्वय समिति के नवनिर्वाचित प्रमुख उपप्रमुख संघ के सहभागिता में बैठक बैसल छै। बैठक में मनसून सक्रिय रहला सँ जिल्ला में होबय सकबाक बाढ़ि डुबानक समस्या आ चुनौती तथा समाधानक विषय में विमर्श कयल गेल छै। कार्यक्रम में धनुषा के प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल अपन अपन पालिका में भऽ सकबाक बाढ़ि डुबानक समस्या के विषय में सचेत आ सतर्क रह तथा हर संभव जोखिम न्यूनीकरणक लेल तैयारी अवस्था में रह जनप्रतिनिधि सबके आग्रह केने छलथि। 45 घर परिवारका सदस्यहरू प्रभावित हुनुभएको छ। 6 जना महिला घाइते हुनुभएको छ त्यो घटनामा परेर, 3 जना पुरुष घाइते हुनुभएको छ। त्यस्तै मृत्यु भएको छ आगलागीको घटनाबाट 5 महिला र 1 पुरुष। यी घटनाहरू, यी आगलागी जन्य घटनाहरू, अधिकांश घटनाहरू विद्युत सर्ट सर्किट भएर अनि त्यस पछाडि खाना पकाउने आगोको कारणले भएका घटनाहरूबाट यो क्षति भएको छ। 6 जना मान्छेको मृत्युवरण भएको छ। त्यसले 10 करोड 16 लाख रुपियाँ क्षति भएको छ। भनेको एउटा गाडीलाई 1000वटा घाँस क्षति भएको छ। त्यस्तै हावाहुरी तथा चट्याङबाट 5वटा घटना भएका छन्। 5 घरहुरी प्रभावित भएका छन्। 2 जना महिला र 1 जना पुरुष, 3 जनाको मृत्यु भएको छ। त्यस्तै बाढी पहिरोको घटनाहरू 3वटा भएका छन्, ठुला घटना, र 5वटा घरधुरी प्रभावित भएका छन्। त्यसमा 2,20,000 बराबरको क्षति भएको छ भने यो हावाहुरीको कारणले 5 लाख बराबरको क्षति भएको। पालिका प्रमुख सब बाढ़ि डुबानक समय में होवला विद्युत, स्वास्थ्य, पियवाला पानि सहितक समस्या के लेल संबंधित निकाय सब सेहो तैयार रहल जेबाक बतौलनि। सेंटर में पड़ल कैलाकि प्रदेश संस्था प्रदेश के राजधानी सेहो छै आ गाउँपालिका के अगर आवश्यकता पड़तै आ एहिठाम खाली पानी स्वास्थ्य सम्पूर्ण वस्तुगत संगठन के जे सम्पूर्ण साथी लोकनि कहलथि हँ तो ओ सबके कार्यक्रम में सहज हेतै। तिनका पहिले से वाटर सप्लाई के टैंक रहते में या स्वास्थ्य के साथी के ऊपर जाकर खाद्यान्न के साथी के अगर आपूर्ति कर पड़े आ एक जगह यदि रहे तो विद्यालय में राखे के आवश्यकता नहीं पड़ते। तो 2000 के समूह एक नम्हर समूह हेतै आ अही चालू आर्थिक वर्ष में स्थापना हेतै। तो हिनका जिला व्यवस्थापन समिति लगायत जलपुर महानगरपालिका सम्पूर्ण प्रदेश सरकार और संघीय सरकार के अहिठाम राजधानी छै प्रदेश सरकार के, तो उनको सबसे समन्वय कऽ हम सब अही चालू आर्थिक वर्ष में कम से कम शिलान्यास हेतै। अन्य पालिका प्रमुख तथा उप प्रमुख सब सेहो अपन अपन पालिका के संभावित समस्या आ जोखिम के विषय में स्पष्ट केने छल। ठुलो हुँदैन, ठाउँ हुँदैन, उनीहरूले खाना बनाएर खान सक्दैन। त्यो केसमा हामीले के प्रोभिजन गरेका छौँ, अब त्यतिखेर युनिट प्याकेज हुन्छ फुडको बनाउनु पर्ने, इन्स्ट्यान्ट फुडहरू हुन्छ, जस्तै नुडल्स भयो, बिस्किट भयो, साबुन भयो र अझ पनि जुन सेल्फ लाइफ बनाउने ड्राई फुडहरू छ त्यो फुडहरूको युनिट प्याक हामीले दिन्छौँ, त्यो पीडितहरूलाई भिक्टिमलाई दिन्छौँ र त्यो एक्सपायर भएको छ कि छैन, खान योग्य छ कि छैन, एडिबल छ कि नन एडिबल छ, रेडी टु it छ भने त्यसको एक्सपायरी डेट मोनिटरिङ र प्याकिङ गर्ने त्यस्तो सर्टेन एउटा टिम छ कि छैन। जाँच पनि भएर गइसकेको अवस्था हो। चलन चल्तीमा बोल्नेमा सब बोल्छ, मुखियापट्टि त्यसरी नप्रजा तेस्रो गएको ठाउँ हो, तर अहिले पनि आजसम्म रेकर्डमा सच्याएको अवस्था छैन। त्यसको सच्याइदिनको लागि प्रमुख जिल्लाधिकारी सम्पूर्ण सरकारी प्रमुख जिला अधिकारी के संयोजकत्व में रहल समिति जिला में होवला विपद व्यवस्थापनक काज करैत आयल छै। जनक शिक्षा सामग्री केंद्र के प्रबंध निर्देशक अनिल कुमार झा के विप्लव नेतृत्व के माओवादी के विद्यार्थी संगठन अखिल क्रांतिकारी दुर्व्यवहार केलक अछि। शुक्र दिन अखिल क्रांतिकारी के नेता सब निर्देशक झा के कार्यकक्ष में प्रवेश कऽ कऽ ओकरा ऊपर कैरखा चूना पोतलक अछि। अखिल क्रांतिकारी के केंद्रीय समिति 6 बुंदा के कारण देखबैत जनक शिक्षा के प्रबंध निर्देशक झा के कार्रवाई किया नहीं करबा कहि कऽ कैरखा चूना लगौलक अछि। क्रांतिकारी देशभरि सरकारी विद्यालय सभमे पाठ्य पुस्तक के चरम कृत्रिम अभाव करौने, राजधानी में पाठ्य पुस्तक के चरम अभाव करौने, जनक शिक्षा सामग्री केंद्र में लंबा समय से चरम भ्रष्टाचार कयने, कागज खरीद में चरम अनियमितता कयने, निजी दलाल शैक्षिक संस्था संग मिलकर जनक शिक्षा सामग्री केंद्र डुबेबाक खेल में लागल आ जनता के बेटा बेटी के भविष्य ऊपर चरम खेलवाड़ कयने आरोप लगौने छै। राष्ट्रिय सभा से रेलवे विधेयक 2079 पारित भेल छै। राष्ट्रिय सभा के शुक्र दिन के बैठक में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमार यादव प्रस्तुत कयने ई विधेयक पारित कयल जाय कहल प्रस्ताव सर्वसम्मति से पारित भेल छै। विधेयक में संशोधन प्रस्ताव दर्ता करऽवला संयुक्त संशोधनकर्ता के दिस सांसद देवेंद्र दाहाल रेलवे सेवा के प्रभावकारी रूप में संचालन कर अलगे मंत्रालय बनाओल जेबाक बतौलनि। दोसर संशोधनकर्ता सांसद डॉक्टर बिमला राय पौडेल रेलवे बोर्ड के संचालन समिति में सार्वजनिक यातायात व्यवस्थापन विषय पढ़ल जानल आ अनुभव लेने 2 गोटे स्वतंत्र विज्ञ राखल जेबाक बतौलनि। सांसद प्रकाश पंथ रेलवे बोर्ड स्वायत्तता ऊपर संकुचित करबाक मनसाय राखल गेल किछु प्रावधान हटाओल जेबाक बतौलनि। रेलवे विधेयक में सांसद सबसँ प्रस्तावना आ 16 दफा संग संबंधित संयुक्त संशोधन प्रस्ताव सहित 23 संशोधन प्रस्ताव दर्ता भेल छल। विधेयक के दफावार परामर्श के क्रम में सांसद सब प्रस्तुत कयने संशोधन प्रस्ताव के संबंध में उठल प्रश्न के जवाब दैत मंत्री यादव विधेयक के संबंध में सांसद सब राखने विषय के नियमावली मार्फत संबोधन करबाक बतौलनि। विषयमा चाहिँ हामीले रेलवे हेर्ने मन्त्री वा मन्त्रालय भनेर हामीले संशोधन गरेका छौँ, हालेका छौँ। त्यसै गरेर हामीले यो त्यही भएर हाम्रो समूहको तर्फबाट अनि त यसलाई पनि मानवाधिकारको दृष्टि हासिल गरेका व्यक्तिहरूमध्येबाट मन्त्रालयले मनोनयन गरेका कम्तीमा एकजना महिला सहित 2 जना सदस्य। चौथा नम्बर विधेयकको दफा 8 को उपदफा 1 पछि देहायको उपदफा 2 थपी त्यसपछिका दफा क्रम मिलाउने। 89 ऐन कार्यान्वयनमा मापन यो ऐन प्रारम्भ भएको 5 वर्ष पुरा भएको 1 वर्षभित्र र त्यसपछि प्रत्येक 5 वर्षपछिको 1 वर्षभित्र मन्त्रालयले ऐन कार्यान्वयनको मापन गर्नेछ र सोको प्रतिवेदन सङ्घीय संसदको दुवै सदनको सम्बन्धित समितिमा पेश गर्नुपर्नेछ। सम्माननीय अध्यक्ष महोदय, छलफलमा मान्य सदस्यहरूले राख्नुभएका विषयवस्तुहरूमध्ये रेलवे सम्बन्धी गुनासो सुन्ने तथा त्यसको तत्काल सम्बोधन गर्ने संयन्त्र बनाउनु पर्ने आवश्यकता देखिएकोमा त्यो लगायतका विषय समेत रेलवे बोर्डको काम, कर्तव्य र अधिकारमा थप गर्नुपर्ने भनी राख्नुभएका विषयलाई नियमावलीबाट सम्बोधन गर्न सक्ने। राष्ट्रिय सभा के दोसर बैठक अखाड़ 20 गते सोम दिन बिड़िया में 1 बजे बैसत। राष्ट्रिय सभा औषधि तेसर संशोधन विधेयक 2079 पारित केने छै। राष्ट्रिय सभा के शुक्र दिन बैसल बैसार स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भवानी प्रसाद खापुन पेश केने औषधि तेसर संशोधन विधेयक 2079 पारित कयल जाय प्रस्ताव के सर्वसम्मति से पारित कयल गेल छै। तहिना मंत्री खापुंग पेश केने स्वास्थ्यकर्मी तथा स्वास्थ्य संस्था के सुरक्षा संबंधी पहिल संशोधन विधेयक 2079 पारित कयल जाय प्रस्ताव सेहो सर्वसम्मति से पारित भेल छै। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले राष्ट्रिय सभा बैसार में अर्थमंत्री जनार्दन शर्मा के बहिष्कार कयलक अछि। राष्ट्रिय सभा के शुक्र दिन के बैसार में अर्थमंत्री शर्मा बजट आश्रित विधेयक सब सभा में पारित करऽ लेल पेश करबाक कार्यसूची रहल छल। मुदा प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले बजट निर्माणक क्रम में अर्थमंत्री अनधिकृत व्यक्ति के अर्थ मंत्रालय में घुसा कऽ करक दायरा के हेरफेर कयने अर्थमंत्री के राजीनामा मांग कयने अछि। एमाले के सांसद भैरव सुंदर श्रेष्ठ अर्थमंत्री के राजीनामा नहि आबऽ धरि अपना सब अर्थमंत्री द्वारा प्रस्तुत कयल जायवला कोनो कार्यक्रम में सहभागी नहि हेबाक पार्टी के संसदीय दलक निर्णय भेल बतौने छलथि। ओ अर्थमंत्री शर्मा देशद्रोही आ घातक काज कयने बतौने छलथि। हुन्छ त्यस्तो चाहिँ बजेट निर्माण जस्तो सवालमाथि अर्थमन्त्रीले जे खालको चाहिँ त्यहाँ चाहिँ व्यवहार चाहिँ गर्नु चाहिँ भयो त्यो देशका लागि अत्यन्तै घातक कुरा चाहिँ हो, देशद्रोही कुरा चाहिँ हो। यदि अरू मुलुकमा यही यो कुरा चाहिँ हुन्थ्यो भने, अरू मुलुकमा यस्तै खालको चाहिँ अर्थमन्त्रीबाट व्यवहार हुन्थ्यो भने अहिलेसम्म अर्थमन्त्रीले आफ्नो पदबाट राजीनामा दिइसकेको र कानुन बमोजिम कठघरामा उभिनुपर्ने अवस्था हुन्थ्यो। हामीले बारम्बार सदनमा यही विषयलाई लिएर चाहिँ पटक पटक कुरा उठाएको छौँ, तर पनि अर्थमन्त्रीज्यूले नैतिकताका आधारबाट राजीनामा दिनुभएको चाहिँ छैन। सम्पत्ति छानबिन समिति बनाइयोस् भन्ने माग पनि राखियो। एमाले अर्थमंत्री के बहिष्कार के लगले राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा अपन प्रस्ताव पेश कर अर्थमंत्री शर्मा के आग्रह केने छलथि। बैसार में अर्थमंत्री पेश केने आर्थिक विधेयक 2079 के मूल रूप में सुझाव बिना पारित क प्रतिनिधि सभा में फिर्ता पठाओल जाय प्रस्ताव बहुमत से पारित केने अछि। तहिना राष्ट्रिय सभा अध्यक्ष तिमिल सिन्हा प्रतिनिधि सभा से संदेश सहित प्राप्त राष्ट्र ऋण उठौने विधेयक 2079 के मूल रूप में सुझाव बिना पारित क प्रतिनिधि सभा में फिर्ता भेजल जाय प्रस्ताव स्वीकृत भेल घोषणा कयलनि अछि। तहिना क अर्थमंत्री शर्मा पेश केने ऋण तथा जमानत 25 संशोधन विधेयक 2079 के मूल रूप में सुझाव बिना पारित क प्रतिनिधि सभा में फिर्ता भेजल जाय प्रस्ताव सेहो बहुमत से पारित भेल छै। अर्थमंत्री शर्मा पेश केने प्रस्ताव ऊपर के कार्रवाई पूरा भेला लगले एमाले सांसद सब फेर से राष्ट्रिय सभा बैठक में भाग लेबऽ प्रवेश कयने छल। शनि दिन जनकपुर धाम में बृहत भारतीय शैक्षिक मेला होबऽ लागल छै। जनकपुर धाम स्थित career dream education consultancy window world के आयोजना आ वर्ल्ड राइजिंग कंसल्टेंसी के सहजीकरण में मानकी होटल में होबऽ लागल जमघट में भारत के 25 विश्वविद्यालय तथा प्रसिद्ध कॉलेज सबके सहभागिता रहबाक आयोजक जनौलक अछि। कि ई बृहत भारतीय शैक्षिक मेला 10म बृहत भारतीय शैक्षिक मेला छै जे अपने के काल्हि अर्थात असार 18 गते शनिवार होटल मानकी में बिहान 10 बजे से लग बेलुका 6 बजे तक भऽ रहल छै, जाहिमे अपने के 25टा भारत के यूनिवर्सिटी आ कॉलेज सब आबि रहल छै। जे ई मेला में अपने के विद्यार्थी और अभिभावक आबि कऽ कॉलेज संबंधी और यूनिवर्सिटी संबंधी जानकारी ले सकै छै, वही के वातावरण संबंधी, चाहे पढ़ाई के लागत की हेतै, वही के रहे के खर्च की छै, वही के इन्वायरमेंट की होतै, स्कॉलरशिप केना मिलतै, एहि सब जानकारी के लेल हमसब विद्यार्थी और अभिभावक प्रत्यक्ष रूप में भेंट कऽ, विद्यार्थी अभिभावक और यूनिवर्सिटी के रिप्रेजेंटेटिव प्रत्यक्ष रूप में भेंट कऽ अपने के ई शैक्षिक मेला में अपने के जानकारी ले सकै छै। मेला में विभिन्न विश्वविद्यालय के परिचय आ विशेषता, कोर्स के परिचय आ खर्च सहित स्पोर्ट एडमिशन के समेत सुविधा रहबाक तथा उच्च शिक्षा के सब जानकारी आ सुविधा प्राप्त हेबाक आयोजक कैरियर ड्रीम एजुकेशन कंसल्टेंसी पत्रकार सम्मेलन क जानकारी देलक अछि। 40 वर्ष उमेर व्यतीत क असगरे जीवन बिता रहल विवाहित वा अविवाहित महिला सब सेहो सामाजिक सुरक्षा भत्ता पाबऽ लागल छै। शुक्र दिन संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में सामाजिक सुरक्षा ऐन 2075 के संशोधन कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में एहन महिला सबके सेहो सामाजिक सुरक्षा भत्ता उपलब्ध करेबाक प्रावधान राख सहमति जुटल छै। तहिना संबंध विच्छेद कऽ कऽ श्रीमानक संबंध में 12 वर्षसँ नहि रहल विवाहित वा अविवाहित महिला सबके सेहो एकल महिला के परिभाषा भीतर राखि कऽ सामाजिक सुरक्षा भत्ता उपलब्ध करेबाक प्रावधान सेहो सर्वसम्मतिसँ पारित भेल समिति के सचिव बबीता मिश्र जानकारी देलनि। वा अविवाहित रूपमा एक्लो जीवन व्यतीत गरिरहेका भनेर यस्ता महिलाहरूलाई पनि थपेर चाहिँ एउटा एकल महिलाको परिभाषाभित्र राखिनुपर्छ भनेर यो एउटा संशोधनलाई चाहिँ समितिले स्वीकार गरेको छ, सर्वसम्मत स्वीकार गरेको छ। त्यसै गरिकन अर्को चाहिँ यो जस्तो ज्येष्ठ नागरिक भत्ताका सन्दर्भमा चाहिँ यो उसमा चाहिँ जस्तो उपदफा 2 मा चाहिँ समिति न्यून आय भेल तथा पालन पोषण आ देखभाल करऽवला परिवारक कोनो सदस्य नहि भेल वा तेहन सदस्य भइयो कऽ आर्थिक रूपसँ विपन्न अवस्थामे रहल अन्य एकल महिला सबके सेहो असहाय एकल महिला भत्ता देबाक प्रावधान सेहो पारित भेल छै। पत्रमा सूचना प्रकाशन गरी तोकेको भन्दा न्यून आय भएका र पालन पोषण तथा हेरचाह गर्ने परिवारको कुनै सदस्य नभएका वा त्यस्तो सदस्य भए पनि आर्थिक रूपले विपन्न अवस्थामा रहेका वा त्यस्तो सदस्यले पालन पोषण नगरेका अन्य एकल महिला भनेर यो महिलाहरू। बैठक में सांसद सब सामाजिक सुरक्षा भत्ता लेबऽ नहि चाहऽवला सबके राज्यद्वारा सम्मान कयल जेबाक धारणा राखने छल। गृह मंत्री बालकृष्ण खाड़ सामाजिक सुरक्षा भत्ता के बैंकिंग प्रणाली मार्फत वितरण कयल जेबाक बतौलनि अछि। शुक्र दिन प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैठक में सामाजिक सुरक्षा ऐन 2075 के संशोधन कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में ओ सामाजिक सुरक्षा भत्ता बैंकिंग प्रणाली मार्फत वितरण कयल जेबाक बतौलनि। ओ बैंकिंग प्रणाली मार्फत नहि केला पर भत्ता देने बापत राज्य नहि भऽ कऽ व्यक्ति जस लैत दुरुपयोग हेबाक ओ बतौलनि। मंत्री खाड़ 753टा स्थानीय तहमे सँ 752टा स्थानीय तहमे बैंक पहुँचल आ बाकी एकटा स्थानीय तहमे यह अखाड़ अंतिम धरि में पहुँचबाक जानकारी देलनि। बाँकी एकवटामा पनि बैंक खोल्ने चाहिँ नि यो असार मसानभित्र खुल्छ भन्ने हाम्रो विश्वास छ। सरकारले राष्ट्र ब्याङ्कलाई र ब्याङ्कै तोकिदिएको छ, फलानु ब्याङ्क फलानु पालिकामा जानु भनेर खुल्छ भन्ने नै छ। अब ब्याङ्क चाहिँ नि तोकिसक्यो, खोलिसकेपछि पनि तोकिसकेपछि पनि केही समस्या भयो भने कसरी जनतालाई सेवा र सुविधा पुऱ्याउने त्यतापट्टि पनि हामीले गम्भीरतापूर्वक ध्यान दिउँला। तर अब ब्याङ्किङ कारोबार गर्दाखेरि अघि मान्यजीले पनि भन्नुभयो, अब यो त राज्यले दिने हो, स्टेट भनेर तपाईँ हामी सबै हुने त होइन। आखिर जुन नागरिकले सामाजिक सुरक्षा भत्ता प्राप्त गरिरहेको छ उसैले पनि खुद उसैले दिएको हो, कुनै न कुनै रूपमा त उसले पनि योगदान पुरा हुन्छ, ट्याक्स तिरेर हुन्छ नि त। उसले जग्गा किनबेच गरेर ट्याक्स तिरेर होला या उसको चाहिँ परिवारले छोराछोरीले सर्भिस गरेर ट्याक्स तिरेर होला। बैठक में नेकपा एमाले के सांसद विमला बीक कुमारी my सबके सेहो एकल महिला के रूप में लऽ कऽ सामाजिक सुरक्षा भत्ता देल जेबाक बतौलनि। भनिरहेका छौँ त्यस्तो कुमारी आमाहरू बच्चा लिएर अर्को विवाह नगरेर पालन पोषण गरेर बच्चाको बसिरहनु भएको छ भने उहाँलाई पनि हामीले एकल महिला सरहको सुविधाभित्र राख्नुपर्छ। अहिले पनि ब्लड किट जस्ता जग्गा जस्ता समस्याबाट ग्रसित महिलाहरूको सहजै फेरि बिहा हुने, घरबार हुने र फेरि अरू खालको सामान्य महिला पुरुष जस्तो जिन्दगीमा फर्किनलाई अहिले पनि कठिनाइ छ। त्यस कारणले गर्दा भोलि उहाँले बिहा गर्नुभयो, घर गृहस्थी गर्नुभयो, अर्को तरिकाले जानुभयो भने सामाजिक सुरक्षाभित्र उहाँलाई राख्नु परेन। तर बिहा नहुँदासम्मको अवस्थामा जबरजस्ती करणी जस्ता व्यवहारबाट बच्चा जन्माई विवाह। नेकपा एमाले के सांसद नवराज सिलवाल कोनो श्रम में तथा आय आर्जन में नहीं जुड़ल एकल महिला के मात्र भत्ता देल जेबाक धारणा राखने छलथि। तर अब अलिक पपुलिस्ट बढी भयो भने फेरि भोलि चाहिँ धान्न सकिने कि राष्ट्रले धान्न सक्दैन कि। अब आजै मात्रै चाहिँ नि विभिन्न मिडियाहरूमा आइरहेछ हाम्रो चाहिँ वार्षिक बजेटभन्दा पनि ठुलो आकारको चाहिँ नि हाम्रो ऋण बढिसकेको छ भनेर आइरहेछ। त्यसले गर्दाखेरि अब म फेरि होइन, महिलाहरूलाई चाहिँ एकल महिलाहरूलाई त्यो सामाजिक सुरक्षाको दायराभित्र ल्याउनु हुँदैन भन्ने होइन म, तर जो सक्षम छ, जो चाहिँ एकल छ। नेपाल मजदूर किसान पार्टी के सांसद प्रेम सुवाल बहुत धन सम्पत्ति रहल व्यक्ति सभक नाम राज्यद्वारा सार्वजनिक कयल जेबाक बतौलनि। नाम प्रकाशित भएको छ सार्वजनिक रूपमा पत्र पत्रिकाहरू, त्यस्ता कति छन्, प्रकाशित किन भएन? अब गृहमन्त्रीजी हुनुहुन्छ, राज्यले त्यस्ता मान्छेहरूको नाम प्रतिष्ठा र इज्जतको हो भनेर अलिकति सार्वजनिक गराउनुपर्छ केही सम्पत्तिलाई। जसको धेरै सम्पत्ति छ, धेरै प्रतिष्ठित मान्छे हो तपाईँहरू भनेर सम्पत्ति चाहिँ सार्वजनिक गराउनु पर्यो र यो धनीको सूची प्रकाशित गरौँ। यो सबै भत्ता सँगसँगै उमेर भएका मान्छेलाई सिपमूलक रोजगारी चाहिँ हामीले दिउँ। 1 वर्ष भत्ता दिने अनि तिमीले काम सिकेर रोजगार वा स्वरोजगार हुने, त्यो बाध्यतामा पनि हामी जाउँ, नत्र त कति बाँड्ने, जति बाँडे पनि हुन्न। त्यसकारण यस्ता केही विषयहरू हामी सोचौँ। ओ उमेर भेल व्यक्ति सबके सामाजिक सुरक्षा भत्ता सँगसँगै लुरि ढङ्गक तालिम दऽ कऽ स्वरोजगार बनाओल जेबाक सेहो बतौने छलथि। नेकपा एमाले के सांसद बिन्दा पाण्डे महिला ऊपर होवला जघन्य अपराध घटना होबऽ नहि देबऽ आवश्यक विधि आ प्रक्रिया के प्रविधि के व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि अछि। शुक्रदिन संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के कानून न्याय तथा मानव अधिकार समिति के बैसार में सांसद पांडे सीसीटीवी के भर पड़ि कऽ अखन देखल गेल महिला हिंसा के घटना नियंत्रण कर नहि सकबा कहैत ई व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि अछि। ओ महिला हिंसा नियंत्रणक लेल बनल विधि आ प्रविधि के सुदृढ़ कऽ कऽ आनऽ सेहो सरकार के सचेत करौलनि। अनुसन्धान गर्ने सन्दर्भमा हामी अहिले जे कुरा गरिरहेका छौँ, वर्तमान युज गरिरहेको चाहिँ नि विधि र प्रविधिले पुग्दैन, यसलाई हामीले सुदृढ गरेर त जानै पर्छ नै। तरै पनि अब उहाँहरूका पनि के गर्दा होला भन्ने खालका कुराहरू चाहिँ सुन्दाखेरि सुन्नुपर्छ यो डिसिजनमा पुग्नुभन्दा पहिला भन्ने चाहिँ मलाई लाग्छ। र अस्ति अब सामान्य कुरा पनि हामीले त्यो टेक्नोलोजीलाई एकैपल्ट गर्न सक्ने भनेदेखि मलाई अस्ति मैले अस्ति पनि भने कि भनिनँ थाहा छैन, आज मन्त्रीजी पनि हुनुहुन्छ, त्यो के अरे बिर्तामोडमा एकजना सानी नानीले हामी कार्यक्रम सकाएर निस्के पछाडि अनि आएर उहाँले के भन्नुभयो भन्दाखेरि अहिले त हामी सिसिटिभीभन्दा माथितिर पुगेकै छैनौँ नि त, केही भयो भने सिसिटिभी राख्ने होइन, महिला हिंसालाई चाहिँ नि के अरे कम गर्न अब काठमाडौँका स्ट्रिट ल्याम्प राख्ने अनि त्यसमा सिसिटिभी राख्ने भन्ने चाहिँ हाम्रो चर्चा हुन थालेको छ। तर सांसद पाण्डे महिला हिंसा घटना के पीड़ितक न्याय देबाक उद्देश्य से सभी स्थानीय तह में सुनवाई समिति के व्यवस्था कर सेहो सरकार के ध्यानाकर्षण करौलनि। महिला हिंसा घटना के दोषी के कयल जायवला जरिमाना के सेहो निश्चित मापदंड बनाओल जेबा में ओ जोर देलनि। कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री गोविंद प्रसाद शर्मा कोइराला तत्कालक घटना से प्रभावित भऽ कऽ कानून के प्रभावित करबाक प्रयास नहि कर सांसद सबके आग्रह कयलनि अछि। तत्काल के घटना से प्रभावित भऽ कऽ कानून संशोधन करब नेपालक सबसँ बड़का कमजोरी रहल कहैत मंत्री कोइराला एना नहि कर सांसद आ संसदीय समिति सबके आग्रह कयलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा अंतर्गत के कानून न्याय तथा मानव अधिकार समिति के बैसार में ओ कानून निर्माण में गलत ढंग से प्रभाव पड़ऽ नहि देबऽ थिंक टैंक बनाओल गेल कहैत ओ सब देने सुझावक आधार में सरकार आगा बढ़बाक स्पष्ट कयलनि अछि। जोडेर के भन्न चाहन्छु, यो सबै कुरामा यही हिसाबले विचार गरौँ के, किन हामीले अध्ययन गराइरहेछौँ अथवा संसद ठुलो भन्ने कुरामा कहाँ विवाद छ र? तर जुन थिङ्क ट्याङ्क, लिगल थिङ्क ट्याङ्कको रूपमा सरकारले बनाएको छ, उसले धेरै अभ्यासहरूको रिसर्च गर्छ, त्यसको आधारमा न सरकार अगाडि बढ्छ। नत्र भनेदेखि त जम्मै कुरा पार्लियामेन्ट बनियो भनेर यो विषय कानुन भनेर यहाँ छोड्दै भइहाल्ने, किन विधेयक ल्याउनु पर्यो? त्यो त आवश्यक हुँदैन। त्यसैले हामीले कहिलेकाहीँ के त्यति धेरै ऊ पनि राख्नुहुन्छ जस्तो मलाई लाग्दैन। आवश्यक छ, हामी भनिरहेछौँ आवश्यक छ। मंत्री कोइराला महिला हिंसा के घटना में पीड़क से असूल कयल जायवला जरिमाना सीधा पीड़ित के उपलब्ध कराब कानूनी व्यवस्था कयल जा सकबाक बतौलनि। चाहिँ कोषमा भएर जान्छ अनि त्यो पर्टिकुलर केसमा त्यहीबाट चाहिँ भएर जाने होइन, त्यस्तो खालको प्र्याक्टिस छ। मिलाउन चाहिँ के सकिन्छ भने त्यहाँ गरिएको सिधै चाहिँ कानुनी व्यवस्था गर्ने हो भने नमिलाउन सकिने होइन। त्यसमा गरिएको जुन केसमा गरिएको जरिमाना हो त्यो केसमा गरिएको जरिमानालाई नै क्षतिपूर्तिमा कन्भर्ट गर्न सकिन्छ होइन। क्षतिपूर्तिको रकम धरोटी माग्दाखेरि अर्को एउटा व्यवहारिक समस्या पनि मान्यज्यूको म ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। धरोटी माग्ने क्रममा यदि त्यो धरोटी हुने केस रहेछ भने 3 वर्षभन्दा कम कैदको सजाय भएकोमा जरिमाना भयो भने धरोटीमा गाभिन्छ, धरोटी ठुलो अङ्क हुन्छ। एहि अवसर में मंत्री कोइराला अपराध कर्म अनुसार दंड जरिमाना के व्यवस्था हेबाक प्रचलन रहैत आयल सेहो बतौलनि अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी अलगे कानून विश्वविद्यालय स्थापना करबाक बाद में कोनो कानूनी समस्या नहीं रहल बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपाल लॉ कैंपस के स्थापना दिवस के अवसर में आयोजित कार्यक्रम में राष्ट्रपति भण्डारी अलगे कानून विश्वविद्यालय स्थापना करऽ में कोनो कानूनी समस्या नहीं हेबाक बतौलनि अछि। शिक्षा के समय सापेक्ष व्यावहारिक अनुसंधानमूलक गुणस्तरीय आ प्रतिस्पर्धी बनबैत लऽ जाय आवश्यक रहल सेहो बतौलनि। ओ कानूनी शिक्षा कानूनी शासन स्थापना के आधार में भेल जेबाक बतौलनि अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष एवं संविधान सभा अध्यक्ष सुभाष चंद्र नेमांग परिवर्तन के लेल नेपाल में आंदोलन कर आवश्यक नहीं रहल बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपाल लॉ कैंपस के स्थापना दिवस के अवसर में उपाध्यक्ष नेमांग परिवर्तन चाहवाला सब जनता के मन जीत कऽ संसद में गेला पर सहजे कोनो परिवर्तन कर सकबाक बतौलनि। ओ संविधान जारी भेला संगे देशक शक्ति के रूप में जनता रहला सँ जनता चाहला पर सभे किसिम के परिवर्तन संसद सँ कऽ सकबाक बतौलनि। अब परिवर्तनको लागि आन्दोलन गर्नु पर्दैन, जनताको मन जित्नुहोस्, जनताको आशीर्वाद लिनुहोस्, संसदमा पुगेर पुगेर संविधान संशोधन मार्फत जुनसुकै प्रकारको परिवर्तन गर्न सकिन्छ, पाइन्छ। जनता त्यति अधिकार सम्पन्न भइसकेका छन्। व्यक्ति मन पर्दैन व्यक्ति परिवर्तन गर्नुहोस्, पार्टी मन पर्दैन पार्टी परिवर्तन गर्नुहोस्, मन परेन अहिले भइरहेका पार्टीहरू भने अर्को पार्टी खोल्नुहोस्, संविधानले त्यो अधिकार दिएको छ। छोटकरीमा अब परिवर्तनको लागि आन्दोलन गर्नु पर्दैन, खालि जनतालाई सुख दिनुको लागि, जनताको समृद्धिको लागि एकजुट भएर अगाडि बढ्नुपर्ने आवश्यकता छ। भर्खरै संसद दिवस कार्यक्रम उपाध्यक्ष नेमांग देश आ राजनीतिक दल सेहो संविधान अनुसार चलल जेबाक बतौलनि अछि। सर्वोच्च अदालत के कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की न्यायपालिका के शुद्धिकरण कऽ कऽ आगा बढ़ल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपाल लॉ कैंपस के स्थापना दिवस के अवसर में कायम मुकायम प्रधान न्यायाधीश कार्की न्यायपालिका में समस्या रहल कहैत एहि के शुद्धिकरण कऽ कऽ आगा बढ़ल जेबाक बतौलनि। कायम मुकायम प्रधान न्यायाधीश कार्की न्यायपालिका सुधारक लेल सरोकारवाला सब निकाय प्रतिबद्ध रहल जेबाक सेहो बतौलनि। ओ अलगे कानून विश्वविद्यालय के आवश्यकता रहल कहैत ओहिमे सर्वोच्चसँ विशेष प्रयास करबाक प्रतिबद्धता जनौलनि। भन्ने किसिमका कुराहरू पनि आछन्, वास्तवमा त्यो होइन। विसङ्गति छन्, विकृतिहरू छन्, त्यसलाई चाहिँ सम्बोधन गर्ने हिसाबले हामी अगाडि बढिराखेका छौँ र ती सम्बोधन हुन्छ। र एउटा कुरा यहाँ म के भन्न चाहन्छु भने एउटा शुद्धिकरणको लागि, न्यायपालिकाको शुद्धिकरणको लागि यत्रो हाम्रो न्याय परिवार छ, बार एसोसिएसन छ, हामी सबैको होस्टे र हैँसे आवश्यक छ र यो सबैको हाम्रो एउटा सामूहिक उद्देश्य पनि हुनुपर्छ सुधारको लागि। हामी सबै कटिबद्ध भयौँ भने लाग्छ मलाई यसमा चाहिँ नि सुधार नहोला भन्ने जस्तो लाग्दैन। कायम मुकायम प्रधान न्यायाधीश कानूनी कायम मुकायम प्रधान न्यायाधीश कार्की न्यायपालिका में विकृति आ विसंगति आव नहीं देव पाठ्यक्रम में सेहो नैतिकता विषय सब समावेश करब आवश्यक रहल बतौने छलथि। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा संहिता के वर्तमान स्वरूप परिवर्तन कयल जेबाक बतौलनि अछि। प्रदेश सरकार के खारिज करैत स्थानीय तह के मजबूत बनाओल जेबाक हुनक तर्क अछि। पार्टी के अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी होकर सुफेत पहुंचल अध्यक्ष थापा शुक्रदिन वीरेंद्रनगर में पत्रकार सम्मेलन करैत वर्तमान अवस्था के संहिता सही नहीं भेल बतौलनि। प्रदेश संरचना के कोनो औचित्य नहि भेल हुनक दावी अछि। अध्यक्ष थापा बाहरी शक्ति के प्रभाव आ धर्म परिवर्तन से पूरा देश संकट में जेबाक दावी समेत कयलनि। नेपाल में करोड़ों लगानी कऽ कऽ धर्म परिवर्तन करबाक काज भऽ रहल अध्यक्ष थापा बतौलनि। लाखों के दर में धर्म परिवर्तन भेलो पर सरकार ध्यान नहि देने हुनक ठहर अछि। पछिला 24 घंटा में और 50 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छै। एहि संगे संक्रमित के संख्या 9,79,729 पहुंचल छै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार सक्रिय संक्रमित के संख्या 297 रहल छै। मंत्रालय के अनुसार शुक्र दिन 18 गोटे डिस्चार्ज भेला संगे घर घुरवला के संख्या 9,67,480 पहुंचल छै। अर्थमंत्री के वरिष्ठ आर्थिक सलाहकार डाक्टर सुरेंद्र उप्रेती बैंकिंग तरलता आ भुगतानी संतुलन में भेल घाटा से अर्थतंत्र में समस्या आयल बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपालक वर्तमान आर्थिक अवस्था विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में डाक्टर उप्रेती एना बतौलनि। ओ पछिला समय बैंकिंग कर्जा विस्तार 19% आ निक्षेप 5% के वृद्धि रहल बतौलनि। डाक्टर उप्रेती कोरोना महामारी बाद अत्यधिक रूप में वस्तु आयात भेला से भुगतानी संतुलन में घाटा भऽ रहल बतौलनि। ओ पछिला 7 महीना से लगातार विदेशी मुद्रा संचित गिरावट भऽ रहलो पर सरकार आयात नियंत्रण नीति लेने कारण नियंत्रण में रहल बतौलनि। हुन्छ 7औं महिनासम्ममा फरेन करेन्सीको रिजर्भ घट्न त घट्या छ, बट it's control, एकदमै कन्ट्रोल भएर गएको छ। र तपाईँले त्यो कर्भ हेर्नुहुन्छ भने it's a downward sloping but still यो अलिकति कस्तो भने फ्ल्याट एन्ड it's almost flat, एकदमै अलमोस्ट फ्ल्याट जस्तो भएर चाहिँ गइरहेछ। यसको अर्थ के हो भने सरकारले नियन्त्रण गरेको यसलाई जुन फोकस दिन खोजेको थियो त्यो देखिए, त्यो चाहिँ सफल हुँदैछ भन्ने छ। खासमा के हो भने यो पछिल्लो समयमै हेर्ने भने हाम्रो ओभरअल हाम्रो क्रेडिट ग्रोथहरू छ नि, त्यो चाहिँ लगभग 18 देखि 19%मा, अलि अगाडि हामी 22%सम्म 32%सम्म थियौँ, अहिले जाने भने 18-19%सम्म छौँ। र हाम्रो डिपोजिटको ग्रोथ हेर्ने भने चाहिँ 5%को अराउन्डमा छ। तहिना अर्थविद डाक्टर गोविन्द नेपाल देशक अर्थतंत्र में संकट में रहल और थप संकट सब बढ़ैत जेबाक बतौलनि। ओ संकट श्रीलंका के जेहन अवस्था में नहि पहुँचबाक सेहो बतौलनि। तिर छौँ छैनौँ भन्ने कुरा होइन, सङ्कटमा छौँ, अझ सङ्कट चाहिँ बढ्न सक्छ। श्रीलङ्काको जस्तो अथवा यो कुनै नाम दिनुपर्ने जरुरी छैन, सङ्कटको दिशामा छौँ। र आउने बजेटको कार्यान्वयनलाई पनि म अन्तिम सेन्टेन्स भन्छु, अहिलेको सबै यो आउने बजेट र त्यसको चाहिँ के उपलब्धि केमा अड्या छ भन्दाखेरि हामी दन्ते कथामा त्यसको प्राण केमा अड्या छ भन्छ नि, त्यो चाहिँ तपाईँको यो मलमा अड्या छ के। त्यो मल भएन भने कृषि उत्पादन नहुने भयो, कृषि उत्पादन भएन भने तपाईँको आयात प्रतिस्थापन, आयात प्रतिस्थापन नहुने भयो, आयात प्रतिस्थापन भएन भने त्यो चाहिँ मतलब। अर्थविद डाक्टर नेपाल सरकार बजेट कार्यान्वयन हेबा में शंका व्यक्त कयलनि। ओ सरकार अगिला बजेट मार्फत कृषि उत्पादन बढ़ाकऽ आयात प्रतिस्थापन हेबाक उद्देश्य केलो पर सरकार किसान सबके समय में मल उपलब्ध कराबऽ नहि सकला से बजेट कार्यान्वयन हेबाक अवस्था कमजोर रहल बतौलनि अछि। नेपाल राष्ट्र बैंक के पूर्व गवर्नर दीपेन्द्र बहादुर छेत्री राष्ट्र बैंक आनबाक अगिला मौद्रिक नीति अपेक्षाकृत नहि हेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित नेपालक वर्तमान आर्थिक अवस्था विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में पूर्व गवर्नर छेत्री राष्ट्र बैंक आनबाक अगिला मौद्रिक नीति पहिने जकाँ विस्तारकारी अयबा में शंका रहल बतौलनि। ओ बैंक सब उद्योगक क्षमता विस्तार कर देने कर्जा आयात कर प्रयोग भेल बतौलनि। पूर्व गवर्नर छेत्री नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर स्वयं हरेक फोरम सब में बैंकिंग ब्याज दर बढ़बाक स्पष्ट रूप में कहला से शंका करबाक स्थिति रहल बतौलनि। आयात गर्नलाई प्रयोग गर्नुभएको रहेछ तपाईँहरूले त भनिसिद्याएपछि अब जाने बाटो हो के हो भन्ने कुरो त भन्यो नि। हरेक उसमा फोरमहरूमा गभर्नरले के भनेका छन् भने अब ब्याज दर बढ्छ, व्यवहारमै देखाउनु भयो नि त। ट्रेजरी बिलको चाहिँ कति दर 11%, त्यो भनेको के एज गुड एज फिक्स डिपोजिटको रेट हो। अब फिक्स डिपोजिटमा मान्छेले किन राख्ने, त्यहाँ गयो भने 90% मात्रै इमर्जेन्सी पऱ्यो भनेदेखि पाइन्छ, त्यो त तुरुन्तै बेच्न पाइन्छ नि, 100% पाइन्छ। भनेपछि कुन चाहिँ लिभरेज राम्रो हो त? त्यसमा चाहिँ बचत खातामा कसैले 7-8%मा राखिराखे। पूर्व गवर्नर छेत्री नेपालक अर्थतंत्र में तत्काल श्रीलंका के जेहन परिस्थिति नहि रहल बतौलनि। र उहाँहरूले के भन्नुहुन्छ भने सिङ्गल डिजिटमा हुनुपर्छ, उद्यमीहरूले त्यही भन्दै हुनुहुन्छ नि त। राष्ट्र ब्याङ्कले त सिधै फ्ल्याटली रिक्वेस्ट चाहिँ रिजेक्ट गरिरहेछ। र ब्याङ्क कुराबाट पहिले ल्याउँछु, त्यहाँ त्यस्तो अवस्था भइराख्दाखेरि हामीले लोकल इलेक्सन त गऱ्यौँ नि, र अब आउने साललाई चाहिँ सङ्घीय र प्रदेशको सरकारको पनि इलेक्सन हामीले गर्दैछौँ भनेपछि हामीसँग त्यो कन्फिडेन्स रहेछ। त्यसको अतिरिक्त फोरेक्सकै रिजर्भको कुरा गर्दाखेरि म अर्कोतिरबाट लाउँछु, टोटल नेपालको एसेट भनेको एसडिआरको पनि हिसाब गर्ने, हामीले जम्मा गरेको सुनको पनि हिसाब गर्ने। ओ श्रीलंका के जगह राजनीतिक अधिकार सीमित व्यक्ति के देला पर कोनो समय एहन अवस्था आबि सकबाक संभावना रहल सेहो बतौलनि अछि। बेस त अपन टेलिभिजन देखैत रहब। नमस्कार।